नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव, जय ब्रह्म बाबा। हमरा उम्मीद अछि जे अहाँ सब तऽ नीक हैब ब्रह्म बाबा के कृपासँ, महादेव के आशीर्वादसँ। आइ अहाँ सबके बीच जे विषयके लऽ कऽ हम आयल छी ओ विषय अछि ब्रह्म स्थान। ब्रह्म स्थान के कॉन्सेप्ट अपन सबके मिथिला के गाम गाम में पायल जाइत अछि। आइ हम उपलब्ध छी, हमर सबके डिहबार बाबा छथि विशंभर ठाकुर। विशंभर ठाकुर के दरबार में सत सत नमन करैत, प्रणाम करैत अपने सबके सूचना या अथवा कही जे किछु किछु इन्फॉर्मेशन शेयर करऽ चाहै छी। मिथिला में चाहे अहाँ कोनो गाँव जायब, जै गाँव जायब, ओहि गाँवमे ब्रह्म स्थान भेटत। ब्रह्म स्थान मुख्य रूपसँ गामके बाहरेमे भेटत। कतहु कतहु तऽ बीच गाँवमे सेहो अहाँके ब्रह्म स्थान भेटत। पखरौनीमे जे ब्रह्म स्थान अइ ओ गामके पश्चिम पड़ैत अछि। पश्चिम जे हमर सबके क्षेत्र अछि उम्हर गाछी वृक्षी सेहो छै आओर ब्रह्म स्थान सेहो छै। ब्रह्म स्थानके कॉन्सेप्ट ई अछि जे एतऽ हमसब ई मानै छियै जे ई हमर सबके डिहबार छथि। गामके डीहके से मुख्य रूपसँ संचालन केनहार ब्रह्म बाबाके मानै छियनि। ब्रह्म बाबा सबके ऊपर कृपा दृष्टि रखै छथिन, ई मान्यता प्राप्त छै। आओर एकटा खासियत छै जे ब्रह्म स्थानमे जाति पाति वर्जित नहि होइ छै। कोनो भी जे सनातनी छथि, हिन्दू धर्मावलम्बी छथि, ओ ब्रह्म स्थान अबै छथि। ब्रह्म बाबाके छागर सेहो चढ़ै छनि। जिनका किनको कोबला रहै छनि ओ ब्रह्म बाबाके छागर चढ़बै छथि, अथवा सालमे जै बेर इच्छा होइ छनि, संभवतः कमसँ कम एको बेर या जै बेर संभव होइ, दूध पीठ चढ़ै छनि। अहाँ दूध पीठके मतलब भेलै जे चाउरके आटाके पीस कऽ पीठ बनायल जाइ छै आओर ओहिके सङ्गे से दूध चढ़ायल जाइ छनि। ब्रह्म बाबाके परम सुखके आनन्द प्राप्त होइ छनि दूध पीठसँ। तथा गामके जे लोक होइ छथि जे सतत पूजा करैत छथि, पाठ करैत छथि, अहाँ देखबै जे अबीर सेहो चढ़ल छनि, किएक तऽ बसन्त पञ्चमी भऽ चुकल छै आओर बसन्त पञ्चमीके बाद अबीरके लगातार प्रयोग होइ छै पूजा पाठमे। ब्रह्म बाबा के कृपा दृष्टि सब पर बनल रहे, एकटा उम्मीद, एकटा आशा के किरण नजर अबै छै ब्रह्म बाबा में। मिथिला के कोनो एहन गांव नहि भेटत, कोनो एहन डीह नहि भेटत, हर गांव के डीहबार होइत छथि, हुनका ब्रह्म बाबा कहै छियनि और हुनका विभिन्न नाम से सेहो जानल जाइ छनि। अहाँ हर गांव में अपन अपन नाम होइ छनि। आइ अहाँ जे पखरौनी के ब्रह्म स्थान में छी, ई मोटका मोटका गाछ जे देखा रहल अइ, ई अशोक गाछ छै। अहाँ रामायणमे देख सुनने देखने हेबै जे सीता माता जखन लंका गेल रहथिन तऽ अशोक वाटिकामे हुनका स्थान भेटल रहनि। एहने अशोक वाटिका पखरौनीके एहि ब्रह्म स्थानमे छै। ई मोटका गाछ अभी जतेक गाछ देखा रहल अइ, ऊपरके तरफ वीडियो अहाँ देखबै, ई सब जे अहाँके एतऽ छाँव अछि, ई अशोक गाछ छै। ई अशोकक गाछ चारू कात एहिठाम लागल छै और अशोकक गाछ के बीच में ब्रह्म स्थान छै। मुख्य रूप से ब्रह्म स्थान के जे स्थान होइ छै ओहिठाम पीपरक गाछ होइ छै। अपना मिथिला में पीपर के, बर के, तकरा बाद शनि के जे गाछ होइ छै तकर, तकरा बाद अहाँके बहुत रास एहन गाछ सब छै जकर पूजा पाठ होइ छै। आम के, महुआ के विवाहो करैत हेबै तऽ आम महुआके प्रयोग होइ छै। आओर जखन कोनो शुभ कार्य होइ छै, मूड़न होइ छै, उपनयन होइ छै, विवाह दान होइ छै, तऽ लोक ब्रह्म बाबाके दर्शन करैके लेल अबैए, आशीर्वाद प्राप्त करैके लेल अबैए। ई मिथिलाके जे कल्चर अछि, ई मिथिलाके जे संस्कृति अइ, एहि दुआरे महान कहल जाइ छै जे एतऽ कण कणमे आदि शक्ति सीताके वास छनि। आओर जखन सीताके वास हेतनि एतऽ एतऽ राम एबेटा करथिन, किएक तऽ एतऽके पाहुन छथिन। एतऽके कण कणमे गौरीके वास छनि, पार्वतीके वास छनि, आओर जखन गौरी आओर पार्वती छथिन तऽ महादेवके वास होइते छनि। हम ब्रह्म बाबाके प्रणाम करैत नमन करै छी, कृपा दृष्टि बनेने रहबै। हर हर महादेव, जय ब्रह्म बाबा। जय ब्रह्म बाबा, जय ब्रह्म बाबा। लिअ ई पकड़ू आ हमहूँ कनि